नमस्कार। मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशालामे अहाँ सभक स्वागत अछि। आइ स्वर वर्णके अन्तर्गत अ सँ लऽ कऽ लृ तकके अभ्यास करब। तऽ सर्वप्रथम देखियौ जे अ अ के दूटा रूप बताओल गेल अछि। सर्वप्रथम पहिल रूप देखियौ। पहिल रूपके लेल सर्वप्रथम देखियौ ई एकटा आकृति बनाउ। ई एना कऽ घुमा कऽ एना कऽ ई आकृति बनेलहुँ। एहिमे ई दू जकाँ एना कऽ घुमबैत त्रिभुज जकाँ फेर ऊपर लऽ जाउ आ एकरा एना कऽ जे छै से दहिना कात डाँरि दऽ दियौ। ठीक, ई भऽ गेलै अ। एकर वैकल्पिक रूप देखियौ, ई तीन जकाँ बनतै। तीन जकाँ एना कऽ बना कऽ आ फेर एकरा ऊपर लऽ जाउ, फेर दहिना कात डाँरि दऽ दियौ। ई भऽ गेल वैकल्पिक रूप। हमरा सबके ई फॉलो करबाक अछि। दोसर देखियौ आ केना बनतै। आ के लेल देखियौ सर्वप्रथम अ बनाउ। अ बनेलहुँ, एना कऽ अ पहिने बना लेलहुँ। एहिमे एकटा डण्डा लगेबाक छै। डण्डा देखियौ केना लगतै, हल्का सा तिरछा कऽ कऽ फेर नीचाँ मुँहे आनू आ एकरे जे छै से ऊपर उठा कऽ एना कऽ तऽ हल्का सा स्लोप जकाँ बनतै। तहिना एकर वैकल्पिक रूप देखियौ, ई एना कऽ तीन जकाँ अ बना लेलहुँ। ठीक, आ एकरे एना कऽ फेर ऊपर लऽ जा कऽ फेर एहिमे एकटा डण्डा लगा देलियै, ई ऊपर लऽ जाउ आ एकरा एना कऽ दियौ। ई भऽ गेल आ। आब देखियौ ई हमरा सबके ई फॉलो करबाक अछि। ई देखियौ ई केना बनतै। ई के लेल सर्वप्रथम देखियौ ई एकटा आकृति लिअ, ई एना कऽ घुमा कऽ ई एना कऽ ऊपर मुँहे आनू एतऽ तक। ठीक, एकरा फेर एना कऽ लऽ जाउ आ एकरा एना नीचाँ मुँहे आनू आ ई दहिना कऽ डाँरि दऽ दियौ। ई भऽ गेलै ई। आब दीर्घी देखियौ, ई एना कऽ घुमा कऽ इएह आकृति बनेलहुँ, सेम रहतै इए जकाँ, ई जकाँ बनेलहुँ। ई एना कऽ घुमा कऽ फेर एकरा ऊपर लऽ गेलहुँ आ एहिमे नीचाँमे जे छै से एकटा ई आकृति लगा देबै तऽ ई भऽ गेलै दीर्घी। आब देखियौ उ केना लिखबै। तऽ उ के लेल जे छै से तीनटा रूप छै। तऽ सर्वप्रथम पहिल रूप देखियौ। पहिल रूप देखियौ, ई पहिने ई एकटा आकृति बनेलहुँ। ठीक, ई कॉमन रहतै तीनू रूपमे। आ एहिमे ई एना कऽ ऊपरमे डाँरि देलियै एहि तरीकासँ, देखियौ एना कऽ घुमा कऽ आ ई हल्का नीचाँमे। ठीक छै, तहिना एकर दोसर रूप देखियौ, एना कऽ बनेलहुँ, ई तऽ कॉमन रहतै, एना कऽ बनेलहुँ आ ऊपरमे ई एना कऽ एगो बिन्दी दऽ देलियै। ठीक, आब देखियौ तेसर रूप एकर। तेसर रूपके लेल ई एक कॉमन छै, कहबे केलहुँ ई आकृति कॉमन छै तीनू ऊमे। आ ऊपरमे एना कऽ चाँद दऽ देलियै, एहिमे ऊपरमे जे छै से बिन्दी नहि लगतै। ई तीनू भऽ गेल हर्ष ऊ के रूप। आब एकर दीर्घ केना करबै, तऽ एना कऽ नीचाँमे ई आकृति लगा देलियै। एकरो दीर्घ करैके लेल जैसे आकृति लगा देलियै, तहिना एहियोमे नीचाँमे ई एना कऽ आकृति लगा, जेना ई मे लगबै छलियै दीर्घी करै लए, तहिना ऊ के दीर्घ करैके लेल जे छै से ई आकृति लगेलियै। तहिना देखियौ आब री केना बनतै। आब री लिखैके लेल सेहो तीनटा रूप छै एकर। पहिल रूप देखियौ, ई एना कऽ त्रिभुज जकाँ बनबैत ऊपर मुँहे लऽ गेलहुँ, फेर एकरा नीचाँ अनलहुँ आ ई एना कऽ ई एना कऽ लगा देलियै, ई भऽ गेल री। ठीक, तहिना एकर दोसर रूप जे छै से देखियौ। दोसर रूप, दोसर रूपके लेल ऊपरमे डाँढ़ि लेलहुँ, डाँढ़ि लेलहुँ एना कऽ ई त्रिभुज जकाँ बनेलहुँ आ ई त्रिभुजके बीचसँ काटैत फेर ऊपर लऽ गेलहुँ आ नीचाँमे आनि कऽ ई आकृति जोड़ि देलियै। तऽ ई भऽ गेलै री के दोसर रूप। तहिना तेसर रूप देखियौ। तेसर रूपके लेल एकटा डाँढ़ि लेलहुँ आ डाँढ़िमे एना कऽ ई र जकाँ पहिने बनेलहुँ आ एहिमे ई एकटा आकृति जोड़लहुँ। एहिमे जोड़ि कऽ आ एतऽसँ फेर वएह लाइन लऽ कऽ जे छै से ई एना कऽ घुमा देलियै। तऽ ई तीनू रूप जे छै से री के छै। पहिल रूप फॉलो करबाक अछि। आब देखियौ एहिमे री मे जहन उच्चारण तेजी देबै, जोर देबै री, तऽ एतऽ देखियौ एहिमे एकटा आओर लगा देबै तऽ ई भऽ गेलै री, दोसर एहिमे री लागि गेलै। तऽ ई प्रायः संस्कृतमे उपयोग होइत अछि। तहिना देखियौ ई अपनेसँ जेनाकि देवनागरीमे केना लिखै छियै री, से देखियौ जहन जोर दै छियै ओहिपर तऽ ई एना कऽ बनेलहुँ, ई तऽ भऽ गेलै री आ इएहमे एना घुमा देलियै तऽ ई भऽ गेलै री। ठीक छै, तहन आब देखियौ लृ, लृ केना बनतै। लृके लेल के सबसँ पहिने एकटा ई डाँढ़ि लिअ, डाँढ़ि बनेलहुँ आ डाँढ़ि बना कऽ जे छै से एना कऽ हल्का सा तिरछा करैत ई एगो आकृति लेलहुँ, एहिमे एना कऽ लऽ जकाँ बनेलहुँ, लऽ जकाँ, आ इएहमे ई लगा देलियै डिजाइन, तऽ भऽ गेलै लृ। आ इएह लृ जे हेतै बेसी एम्फसाइज कऽ जहन बजबै तऽ ई आकृति बनतै। ठीक, पुनः देख लियौ, ई एना कऽ ई री आ ई लृ भऽ गेल। ठीक, धन्यवाद।